लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। तखने कहलकै फोन केलियै जे हम आबै छी, अखन तक नहि एलै। दिमाग खराब करि देने छै, कतहु से नहि नजर आबै छै। वेट करैत करैत कते टाइम भए गेलै। आइए ते ना तो छोड़बे बट। ए आब आबै छै, देखी ने सेठ साहब चलि एलै। नाम कते सुन्दर यऽ फूलचोभी, तऽ फूलसँ स्वागत करियै, तबो घुमि के गेलियै ओना माता। हमरा नहि बजा। तखनिए चलि गेल रहतियै, ओतऽ रहै चम्पा गाछ, ओहि पर चढ़ि गेल रहियै। अकेले कहलियै दू तीनटा के आबै छै फूल- लोग प्यार मोहब्बत करे वाला। दू चारिटा फूल लए कऽ जेबै ने तऽ फूलचोभी हमर खुश रहतै, हलियै ने? नहि, हम नहि चाहै। ओते तामस राखबै एक बागे तब काम हेतै? नहि। भए बजा। जाइ छै ने लेट, हम केलियै लेट भए जाइ छै, जान बाते ने बुझै छी अहाँ। एते लेट के से की भेल अहाँके से कहू ने। एते लेट के आबै छै आदमी? कहलहुँ तऽ लेट नहि होइ छै, लेट आब हमरा भऽ टाइम जाइ भए गेल। हमरा घर लेट होइ नहि छै, भऽ जाइ छै, भऽ ने भए जाइ छै। हम नहि मजा आबै। छै। जा, एकटा गप करै छी, इंतजारके घड़ी एहन चीज होइ छै ने जे ओकर किछु अलगे स्वाद होइ छै। ओना ओना जे छरपटै छी, ई लिअ ने पहिले हमर तोहफा लिअ ने, एहि खातिर हम आधा घंटासँ गाछ पर चढ़ल छी। जो, नहि लेबै, जो। आब हमरा तखनिए टाइम देने छलियै अहाँके आबैके, अहाँ नहि एलियै। आब हमरा घर जाइके टाइम भए गेलै। घरमे छै कोइ कि नहि छै गार्जियन? जाना, एकटा बात बुझै छियै? कथी? यहाँ एक रिसाइ छियै ने, और एक नम्बर सुन्दर लगैत रहै छियै। यहाँके गुस्सा जे छै ने, और जेना बुझि पड़ै छै लाले लाल भए ने जाइ छै सौंसे मुँहके। ई तऽ अहिना करके कान हमरा हँसा दै छै। की मन खुश भए गेलै ने? यहाँके सेकेंडमे मनाबैके काम हमर छी। वएह तऽ बात से जीत लै छी अहाँ हमरा। आब टाइम भए गेल, हम जाइ छी घर, काम आओर करऽ पड़तै हमरा फेर। मर ई कोन टाइम देलियै भेटै? कखनी अहाँके 1.5 घंटा से अहाँके इंतजार करै छी इतना बैसल बैसल। हमहूँ तऽ आबिते छलियै, आबिते तखनी से छलियै। आब एतै तो आब एतै ना, बगुला जकाँ पेड़ा ताकै छै। अहाँ तऽ एबे नहि करै छियै, टाइमके तऽ वैल्यूए नहि छै अहाँके पासमे। हम जाइ छी, लिअ। टाइमके बहुत काल्हि value आब ने तऽ। छै। सुनू ने, कहै छी। हम सुनू, काल्हि 10-11 बजे आबू अहाँ। नहि भी एतै, हमरो आइ काल्हि कनि दोसर दोसर काम रहै छै, ताहि दुआरे किछु लेट भए जाइ छै। चलू ने, बैठ कऽ कोनो बात कए लै छी। अखनी नहि, आब हमरा बहुते टाइम भए गेल। फेर पप्पा आरके देखतै तऽ बहुत बजतै। काम आओर कुछो नहि करि गेल छै। काल्हि भोरमे 11 बजे भेटै छी ने, हेतै? हे, 11 तुरन्ते बजि जाइ छै। 11 11 बजैत बजैत तऽ कखनी साँझ बिहान भए जाइ छै। झट सिना बजबे ने करैत रहै छै। जब टाइमके काम रहै छै तऽ चट ने गुजरबे ने करै छै सोना टाइम। के मान जे काल्हि एबै 11 बजे बाबू सोना हीरा मोती। कहै छियै, लेकिन हमर दिल नहि मानै छै। साँचे? हँ। काल्हि साँचे। एबै ने तऽ गिफ्ट गिफ्ट देबै। ठीक है। साँचे। ओतना कहि कऽ तऽ एक रति बर्दाश्तो करै छियै। ले, हम जाइ छियै। काल्हि कोई ना काल्हि ओहि भेटबै। मन्दिर ले आब, ओहि मन्दिर ला। हँ, हेतै। ला। ये ले जाइ छी। ये मेरी साया। जो जो जो, जेबो जेबो। देखे देखी, देखे देखी, फुलचोभी हमरा ठकि लेलकै। यौ, केना छै नहि छै, 75 छियै कि 76 छियै, थाहे ने पाबै छियै। कखनो किछु बजै छै, कखनो किछु बजै छै। आ एकरा प्यारमे हम पूरा पागल छियै निठाहे। काम धाम रो खेती गृहस्थी सब छोड़ि कऽ एकरे पाछू बेना बान्हने रही। आब की छै एकर मनमे, नहि छै, भगवान जाने। कतेक टाइम भए गेलै? अथी दोकान छलै, एबै अखन तक नहि एलै। थोड़ा एकटा फोन करै छी। हेलो, कतऽ छियै अहाँ यौ? बहुत तरीका अहाँके नाम वेट करैत करैत हम लैंग भए गेल छियै। एबै कि नहि एबै? दियै दियै, आब कथी लए पटना? कतऽ छियै? गेल छलियै एहिठिना कि हमर गर्लफ्रेंड टाइम देने छलै। ए, हमरो छै एकटा फोन करै लए, हमरो देने रहै, फोन करै छै। अहूँके देने छलै? हँ। के टाइम? हँ। गर्लफ्रेंडे? एके जगहमे भेटै छै केना? हँ। हेलो, कतऽ छियै? विचित्र आदमी छै। हम तऽ मन्दिर लग छी जे, आबू जल्दी। ले। तू कोना बौआ रे? हँ, नहि एलियै। कथी ल? गर्लफ्रेंड टाइम देने भेटै लेल छै। तोरो गर्लफ्रेंडे टाइम देने छौ? बैठ बैठ बैठ। कहाँ आबै छै? एते वेट करलियै भक्त तोरी के, केना हेतै नहि हेतै था नहि भेटै छै। रुक ने, हमरा पाँच तऽ मिनट फर्स्ट और टाइम हम रुक। भेटै गेल छै गर्लफ्रेंड सँ। की हम हेतै तऽ नहि फर्स्टे हेतै? टाइम आयल छी भेटै। हमरो फर्स्ट टाइम भेल छै के। एते 5 मिनट और रुकि जो ने, एते कला जे रुकली से 5 मिनट और रुकि जो ने। हमरा लगै छौ आबि रहल छौ ओना सँ। ओने से आबै छै। ओहो, हैया हैया हैया। हैया, हमर हैया, हमर छी। आय तोर जाओ। हमर छी। हमर छी गर्लफ्रेंड। हमर छी। तऽ हमरो गर्लफ्रेंड छै के। देबो सार देखे छोपी तऽ सार। हमर छियै तऽ ककरा नंबर देखी तऽ तू हम मोबाइल लए गेल छै अपन गर्लफ्रेंड लए, तू लए करै हमरा नंबर नहि छै, देखी तो कतऽ से नंबर। फँसि गेली? कतऽ तीनू टा तीन मुँह यौ। एके बेर जर भए गेल आँय? अहाँ ककर गर्लफ्रेंड छी? ई तऽ हमर गर्लफ्रेंड छै। हमर छियै। नहि, हमर ए, गर्लफ्रेंड। तोहर मारे गर्लफ्रेंड जाओ। हमर छियै तऽ एक रत्ती के छियै, केना गर्लफ्रेंड बनबै छी? तऽ बनाबै नहि। ओकरा से 5 साल से लव करै छी, तू बुझै हम छी? 10 साल से करै छी। 10 साल के तोर 10 साल उमेरे भेलो, 10 साल से लव करै छी जे तू। से अथी भेलै तहिया से करै छी। नहि, हमर गर्लफ्रेंड हमर छै। नहि नहि, हमर गर्लफ्रेंड छै। देबो एकर छवि तोरा फेर से जाम सएह बजै छी। हमर गर्लफ्रेंड छी उ। नहि नहि, हमर यौ छै। आइयो फूल छवि। आँय? अहाँ खाली पूछै छी। कथी? यौ, अहाँ ककर हमर छियै, गर्लफ्रेंड ककर छै? छियै? अरे चुप न रे, हमरा पर ए चुप ना, हमहूँ पूछबै नहि। अखनिये पूछबी तू? अखनिये पूछबै। यौ फूल छवि, ककर गर्लफ्रेंड हम छै? बाद में मिलब। नहि नहि। नहि, नहि, एखन नहि, फैसला करू। फैसला करू तऽ। फैसला करू तऽ। अहाँ तीन तीन टा के युवा सबके, अते जवान सबके अहाँ टाइम बर्बाद करै छियै, लाइफ बर्बाद करै छियै। अहाँ बजबै नहि तऽ। कतऽ आयल छी, कथी करै लए? लव करै छियै, तऽ पढ़ाइ लव नहि लिखाइ करबै, छोड़ि कऽ आबै आरो छै तऽ। तनी। यौ फूल लड़ाइ छवि। नहि करू ने अहाँ सब अपना मे, हम ना खून उठा देबै सबके हम। ना ओना तोरा नहि छोड़ि करू देबै। ना, अथी की कहै छै। रे छोड़ा रे, तू बेसी बुझै छी। तू बेसी बुझै छी। भागली ना, नहि भागली। लड़ाइ नहि करू ने अहाँ सब, रुकू ने, अथी कहै- यौ फूल छवि। हँ। अहाँ ककर गर्लफ्रेंड से कहू? जो अहाँ ककर छै, जल्दी कहू। रे तू चुप न रे, हम अरे बजै छै, हमहूँ बजबै। हम नहि। बजबै तहीं देखबी, तू बजबी। हमर छै तऽ हमहूँ नहि बजबै। देबो ना फेर एके टॉपिक पर आ। साथ नहि ने साथ। यौ फूल छवि। हाँ। कौन जल्दी, ककर गर्लफ्रेंड छियै? मुश्किल भए गेल छै कहै लए। मुश्किल वाला काम करै छै अहाँ। हम से हाँ। ककर छै, जल्दी कहू ना। हम तीनू के गर्लफ्रेंड। तीनू केना गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड? के। आरो तोरी कहै छै तीनू गर्लफ्रेंड हम छै। तीनू के माया करै छी, प्रेम करै तीनू छी। के माया प्रेम नहि होइ छै, एकेटा से प्रेम होइ एकटा छै। से अहाँ फैसला करू, ककर छियै। तीनू से माया प्रेम करबै? हाँ। हाँ, पहिले अहाँ से माया करै छली, तकर बाद ओकरा से केली, तकर बाद एकरा ई सब तऽ बच्चे छै, देख सब केना माया माया केना के अरे हम बच्चा बच्चा छै। ने कच्चा कुछ देखाय। कहलकै फूल छवि यही मंदिर पर टाइम देना छै, अखनी तक फूल छविके नहि था देखै छी। कहाँ छै? कोनो नुका नहि रहल छै। रहतै एकदम ओहि कता देखै छी। ई हमर गर्लफ्रेंड, हमर हमर गर्लफ्रेंड छी, हमर गर्लफ्रेंड छी। हमर गर्लफ्रेंड छी। नहीं, हमर हमर छी, हमर गर्लफ्रेंड ज्यादा ए, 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 चुप। गो हां, की बोलू? कथी लए सबके आकरा परेशान कर छी तोरा? गर्लफ्रेंड छै हमर के। हमर गर्लफ्रेंड छी। अरे हमर सुन न छियै। सुन न, सुन न, बात सुन न तोरा सबके। कथी? आब एकटा बात के तोरा के विचार करी तऽ एगो लड़की आ तीन टा लड़का छी आ सब कहै छी हमरे गर्लफ्रेंड। हां, तो ओकरे से पूछी ककर गर्लफ्रेंड छी, ओकरे से पूछी ककर गर्लफ्रेंड छी। तऽ तोरा के अपनो में समझदारी करऽ पड़तौ ना। मान ले लड़की एक छै, एके गोरा सन कोई प्रेम आ मोहब्बत आ गर्लफ्रेंड बनेबही कि जे बनबै के हेतौ से बनेबही? हमहूँ आकि करै सब कहै छियै। छियै हमर हमर हमर, हम कतऽ चलि गेल छी नहीं, छप्पर हमर छी, पर? हमर लए के नहि, हमर छै, ओ ने कतऽ लए के जाइ छै। देबो थोपी अखनी फेर हमर। कथी मारबै? तू जबी की करै छी, कथी करै छी? कथी करै छी? हँ? की कहब? हम की कहै छौ ई सब, की कहै छौ? हम तीनू से प्रेम करै छियै। तीनू से हमरा लगा के चारू से तोहूँ करै छी। अहूँ करै छी। ना ना, बात छुटियाबा ना दे। गो बाबू। तू ये चाहै छी हे एकेटा ऊकी में सौंसे गाम के डाहि दी, उ बात चले वाला नहीं छौ। हमर नाम राम खेलन छी, हम तोरा से कते प्रेम करै छलियै तू तऽ की जानै छी? प्रेम करै छलियै एकरा से? भीतर से रे। गो बाबू के पाँच सौ दिया के बाप हम लगे। कहाँ से ए, करै- तोरी में झूठ- तोरी से तू की बुझै अहाँ छी? सब झूठ बजै छी, हम नहि अहाँ से प्रेम करै छी। तें नहि करै छी। तहूँ करै छी गो। ले ले, मानल लियो बेवफा तऽ बहुत देखलियै, लेकिन तोरा सन बेवफा हम नहि देखने रहियै। फेर चुपचाप रहू से कहि देलहुँ, हम अहाँ से कोनो प्रेम उरेम नहि करै छी, अहाँ बुझलियै? कहै छै ने, जा बेवफा तुझे प्यार नहीं कर। एकटा बात अहूँ सब बुझलू तखन चल। से हम नाटके करै छलियै, बुझलियै ना? हम अहाँ एहि दुनूटा से प्रेम नहि करै छी, अहाँ एकटा से प्रेम करै छी हम। तू कथी लए फोन नहि। 5 साल रे रे बौआ, अरे ओकर रग रग से नस नस सब बाकी छियै हम। ए, हमरा बेसी तऽ चिन्हबे फटर नहि फटर केलकै। नहि करू, तोरा चुपचाप। चिन्हतऽ? बेसी- एकरा चिन्हतै? छोड़ छोड़ जे कहै छै कि जे थारी में खाइ छै ओहि थारी के धोए के बाद तोरो के दाय ना ठीक छै। ल ना ले, ले, ले। हमर हम गर्लफ्रेंड सच छै में हमर ककरो से नहीं प्रेम करै छी अहाँ एकटा से करै छी ई सब चीज बजैयौ हमरा से बात कथी करै छै हम अहाँ से अहाँके गर्लफ्रेंड दोसरे हाथ चलू लड़के भैया ए छोड़ दे लड़ाई नहीं कर हे देखी तऽ जना छौ नंबर देखी तऽ हमर देखी ने दुई ले, ले। हम मोबाइल दे लिया गेलै हे अच्छा जा हम एकरे टा सा प्रेम के छै फूल चोभी नाम लिखल हां तऽ देखी हमरा की नहि छै देखी तऽ देख देखी तू तऽ फूल चोभी नाम नहि तऽ फूल चोभी नाम तऽ आओर ककरो भए सकै छै ने यौ रो बा रो बड फंस गए रहै छौ की बात हम मंदिर में लिए गोर लगल तोरो के आधा घंटा से गप सुने देख ले इतना गोर चारू धाम के प्यार इतना भए जेतै दे गे भगवती हाँ। छियै सक्षा तोरो के लिए ओने रहता कथी भेलै ई चारू के तू असकरे टाइम देने रही सौंसे सभा नतै छै ई असगरे आ तू चारू के बात ए, करै अहाँ नहीं बजना छी। पुरान बात बुझा गेलै तो जा मन नहीं से नहीं बोल दे हाँ। ई चारू सही में तोरा पे लटकल छौ हमे बोल हाँ, छियै, हमरे उ तऽ लटकल तोरो से लटकल जवान छै। छै ने। लटकल छै हाँ। चारू तोरो से तोर जवान फोन छै। नंबर चारू ल छै चारू ल छौ हाँ कैसे की तऽ चारू के टाइम मंदिरे पर देने रही तखन से उ कहै छै हमर छियै उ कहै छै हमर छियै उ कहै छै हमर छियै अना सुन बुआ तू के ने पछाड़ी छौ तोरा चिन्है छियौ हाँ चिन्हबी तू हमरा हम पाछुए में रहै छियै नहि कहो करब केटा धिया पुता के बाप छी जते छौ ई चारू हाँ सब लुच्चा लफंगा जकरो के चिन्हने छी तू नहि चिन्हने छी सब बाप के पैसा लुटा के बर्बाद कर तू की छी तोरा सन सन चारिटा पाँचटा ओकरो के चारू के पछाड़ी छी आँय? बुझली ने चल देखिए हमर बेटा इंजीनियर छी तोहर बेटा तऽ सुख सर जीवी बढ़िया हस्ती छै हमर तू सबके छोड़ चल निकल तो अपन बेटा से बियाह कर देबह तुरंत यूं के यूं चल क्लियर लड़की छी ताहि हाँ दुआरे कहलियौ ए हम जाइ छी की अरे सुन ने बौआ कही ना तोरर के छै ने आपसी में झगड़ा नहीं कर नहीं नहीं नहीं, हमरा कोन मतलब जे झगड़ा आपसी में झगड़ा नहीं कर कथी भेल तोरा के तऽ चारिटा छेबे करी आ हमर बेटा से मुल्को दिन से ही प्रेम करी तोरो बेटा के जाति मिलै छौ ये के छियै आइ काल्हि जाति पाति ककरा कहै छी आइ काल्हि जाति पाति करबी हम सरकार जाइ छी हम जाइ छी हमरा बेट बकरा बुझि गेली ना? हां बुझि गेली ना? सिद्धार्थ से हम मिल लेबै अनिया ने अनिया आँय? अनिया ने कहै छौ 98 0 77 454 हेते हेते भए गेला हाँ बारे या हो लूट गया हम बर्बाद हो गया बर्बाद हो गया साँझे से कहै छै बारे बर्बादी में हम छै तऽ कहै छी पाँचटा धिया पुता के बाप छी आ तू तऽ अनारे छी काँचे कुमार छी तोरा लए कहाँ रहल नहीं तऽ पाँच धिया पुता अरे उ भमरा छियै जे फुलबै दे बैठले द्वारा के नहि बैठते देखै छियै ओकरे शकल बिगाड़ला छियै गो बाघ नस नस से रे नस नस से ब्लड घींच लेलकै रे ब्लड ठीक- घींच ठीक टाइम पर देखै छी हड्डिएटा झकझक करै छै देखी एतऽ से ओतऽ छै नस कतौ कतौ न छो सब खून चोटि लेलकै रे चूड़ी जकाँ जेना ताने नहि जा चोटि लेलकै हमरा तऽ बर्बाद कए ओकर देलकौ रौ कामे बाबू। छियै, बर्बाद तू बर्बाद भेलही। पढ़ाई लिखाई तू सब तऽ अखनी सुधरि गेल फ्रेंड छियै पढ़ाइयो ने छोड़ि देली रे फ्रेंड तो ओकरा चक्कर में पढ़ाइयो अरे तोरा आर के अखनी खाय खलाय के उमर रहो दूध के दांत नहीं टूटलो कथी लै लव के चक्कर अले बुआ ओ बा पढ़ाई छूटि गेलो ओ गो बा, पढ़ाई तढ़ाई सब हमर चूर तू अपन हम चुरै छी अपन अरे तई आय बाबा हमरा जा दे भारी लगा मुझे ओ बा बुआ रे छाती में भिड़ा लेना का संतोष क्या ले बहुत लोड़ी से नहीं कि कोड़ी तोड़ी छै तेना तोड़ ले आना का नहीं रहलो दुनिया में कुछ और दिल धड़के जा जोगे फुलचोभी एगे नामो तोहर फुलचोभी आ तू भमरा के काम करे छी गे चूसना पुरे छी गे निक निक छोड़ा तोरा दोसर छोड़ी हम बियाह करू चल बुआ रे छोड़ दे। तोरा के तऽ कांच कुमार छी नौजवान छी हैंडसम छी देखे में कतो भाई ए 16 बरस तोरा कर दू चल न तू समस्या हमरा ओए रे, छै हमरा पाँच आबै टा बुढ़ारी में के पूछते रे छोड़ी तऽ घर के बर्बाद कए दे बर्बाद कए देलको तऽ बूढ़ भए गेल जाइ गेलो करे बंसिया नहि छलै रो धियेटा पुतेटा छै चारि पाँचटा बंसिया नहि छोटे छोटे धिया पुता के जमान छौ एते एते से लए कऽ एते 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 तक ओ जन्मलो केना के तऽ भोरिया नहि छलो तऽ रो बहुरिये चौबीस सँ बहुरियेटा से जन्मै छै तऽ एकटा इमो से मंगेलियो ई मुँह सँ एकटा व्हाट्सएप से मंगेलियो एकटा मैसेंजर से मंगेलियो एकटा फेसबुक से मंगेलियो आ एकटा आओर कथी ने कहै छै भूगोल कहै छै रे नहि गूगल गूगल वएह गूगल से मिला के पाँचटा धिया पुता छौ एकोटा भनसिया महक नहि आरो छौ सबटा तोरी मंगेले गूगले आरो छ ले ले तोर भागे खराब छौ नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दशरथ। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।